मिथिलावासी के भेटल एकटा नीक समाचार, जेपी नड्डा कहलनि दरभंगे मे बनत एम्स, संजय झा एकरा लेल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सँ क चुकल छथि अपील। मिथिला के दरभंगा के भेटल बड्ड पैघ उपहार, भारतीय जनता पार्टी के कार्यकारी अध्यक्ष जेपी नड्डा मंगल दिन क साफ क देलनि कि दरभंगे मे अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान अर्थात एम्स बनत। संगहि ओ कहलनि जे मिथिला योजना टॉप प्रायोरिटी पर अछि। ओ कहलनि जे मिथिला के चित्र से बदलि रहल अछि। अपने के जनतब दी कि एहिसँ पहिने जनता दल यूनाइटेड के नेता संजय कुमार झा मंगल दिन कऽ अपन फेसबुक पर एकटा पोस्ट लिख कऽ प्रधानमंत्री नरेंद्र मोदीसँ दरभंगामे जल्दसँ जल्द एम्सके निर्माण करबाक मांग केने छलाह। संजय झा फेसबुक पोस्ट पर लिखने छलाह कि देश के भूतपूर्व वित्त मंत्री स्वर्गीय अरुण जेटली जी 2015 में अपन बजट भाषण में बिहार के लेल दोसर एम्स के घोषणा केने छलाह। सीएम नीतीश कुमार शुरुएसँ हुनका मोनमे छलनि कि एम्सके निर्माण दरभंगामे होइ। एहिके लेल पीएमओमे भेल बैसारमे राज्यके मुख्य सचिव ई साफ कऽ देलनि कि दरभंगा स्थित डीएमसीएच अर्थात दरभंगा मेडिकल कॉलेज और हॉस्पिटलके अपग्रेड कऽ एम्स बना देल जाय। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तक।